रानू। हाँ। कहलियौ कि हमरा पर कुछ होबो करतै? तू नहि ने कुछो केलियै ना? नहि। हँ, तऽ तू जेबी कथी कि तू तू गेल ने ओहिमे जेबी तऽ सब बात कहि देबी ने सही सही, के बुझली? हाँ। तऽ तोरा कुछो न होतो, के बुझली? खाली सही से सब चीज कहि दिहे, के बुझली? देखी, गोली मारलक हन ई। के? मंजे मंजे। ओ, आ ओकर संदीपा वाला गाड़ी लऽ कऽ तू यहाँ चलि एलियै ना? हाँ। अरे बहिन, ओकरा फेक केना देली तू? अरे बुढ़चोदी भाय। तऽ ओकरा लऽ कऽ उ लऽ के नीचे एलै तऽ हम अकेले कहाँ लऽ के चलि जेतै से ओ बता ने। भागि किया गेलो माधर चोद? ओकरा किया ने मारि देली सर के? तऽ हमरा पास उ लोड रहतै, ओकरो ने मारि देतै ओतहिये। ओ सामान की भेलो? सामान हम रखने छियौ, ओकर मैगजीन हो नहि छलै। हाँ। ओ इएह रखने मैगजीन, एहि दुआरे तऽ ओकरो मारि देतै ओखन तऽ। हाँ। समझ गेलियै? अरे बहिन, कतऽ फेक के आबि गेली रे? बाप हो रानू। चुप चुप, सुनी ने, कतऽ मतलब कतौ छै जे गाछी उछी मे कि कतौ जगह हॉस्पिटल आर मे? है कौन, मतलब कि रोड 17 नंबर है ने? हाँ। 17 नंबर के साइड में है कौन। कतऽ छै 17 नंबर? तऽ कते दूर छै? यहाँ सुपौल। सुपौले मे छोड़ि कऽ चलि एली रे? ई बाप, हम की कर, तू बोल ने, जेल में रहबो हम 20 साल। रोड एन एच के नाम छियै 17 नंबर। ओहो, अरे अभिषेक। हेलो। बोल ने। कहलियौ, अरे बुढ़चो, तू तऽ सार फँसि गेली आब चिक्कन से। गाड़ी मोबाइल किया लऽ कऽ चलि एली तू? तऽ की भऽ गेलै? बाप रे बाप, सार तोरा के कहलकौ बुढ़चोदी ओहन काम करै लए रे? बाप रे बाप, बहिन, हमरा समझ हमर सार छाती कुद दै छौ भाय। अरे सुन ने भाई संदीप। हाँ। अरे संदीप बोला हो रे रानू, रानू, अब केना रहबो? तोरा के हम कहै छलियौ ओते नहि उड़ बहिन चोद, तोरा हम की कहियौ? केना रहबो, केना रहबो हम संदीप के बिनु? सुन ना। हाँ। की कहै छै हमरा बता, अगला पोजीशन बोल। अगला पोजीशन कुछो ना, तो अंदर जेबे करबी, आब की कऽ सकै छी? हम जेबे। अंदर तऽ आब जेबे करबी। हम जेबे करबे। हम्म। कि भागि जइयो हम कहीं और? भागबी तऽ फँसि जेबी रे अभिषेक, तो भाग आर नहि, के बुझली? तू सब चीज सही सही पुलिस के कहि दिहे, के बुझली? काल्हि खुना। नहि तो सुन ने तू। बहिन दिमाग लग, बहिन, तू हम तऽ कहै छियौ तू थाने चलि जो डायरेक्ट, के बुझली? हाँ, तऽ तोहर सजो कम भऽ जेतौ, नहि तऽ फँसि जेबी बाबू, चिकन से चलि जेबी अंदर। आ ई नहीं होता के? कि वो कहाँ गया, उसको कोई मार दिया, कोई क्या? तू क्या, अगर क्या, मोबाइल गाड़ी लऽ के आयल छी तऽ सार तोरा नहि पूछतौ कि तू गाड़ी कैसे लिया इसका? कोनो ई तऽ गाड़ी वहाँ तो डी है कौन। अपाचिए छियौ? हाँ। ओ भाय, तब तऽ तोहर जान बचल। सुन सुन सुन। बोल। अपाची तू उठा, के बुझलिही? लेकिन तू फेर कतौ फेंक कऽ तू एबी सेबी केना, मेन बात सेहो छै ने यार। की? तू मॉडिफाई पहिले उतारि दे तुरंत, के बुझलिही? मॉडिफाई उतारि दे। मॉडिफाई उतारि कऽ तोरा मोबाइल लऽ कऽ बेकार लए तू चलि एली, बुझली? तू तब फँसि गेली चिक्कन सँ। की फोन लऽ के आबि गेलियै तऽ? फोन लऽ कऽ एली तऽ तू तोर ओकर वाला फोन तोरा लग किया छौ, से बता। हम ककरो ककरो फोन नहि उठेलियै ओखन से, फोन फेंक देबै। मादरचोद, कॉल हिस्ट्री, बाप रे, हम तऽ फँसि जेबै बहिन चो चिक्कन सँ। कुछो नहि कॉल हिस्ट्री तऽ ओकरा ओकरा पास, थाना के पास सिम रहतै, मोबाइल रहतै तब ने कॉल हिस्ट्री निकालतै। ओकरा पास कुछ रहबे नहि करतै, केना निकालतै? देबै मर्डर केस में बुढ़चोद भाय चिक्कन से जांच पड़ताल होइ छै रे, हमे तऽ फँसि जेबै भाय। सुनही ने। हाँ। कुछो नहि फँसबी, सुनही ने हम जे कहै छियौ। हाँ। देखिए, ई अपन अपन हम देखिए, हम अपन गाँव से ओकर निकलि गेलियै, सीधा से बात। हाँ। ओ गाँव में मर्डर ओकरा के फेकलक गोली मारि के, की केलकै, हम की जाने? हाँ। आँय, आ हम छलियै जिगरी, ओकर दोस्त छलियै। तऽ हम बोललियै, हम तऽ गाँव में थे, हम तऽ अपना घर पे है, मम्मी के पास है। देखो बहिन, घुमेबी बात तऽ बेटा फँसि जेबी रे बहिन। सही से सब बाजि, तू नहि ने गोली मारली खाली? नहि। हाँ, तऽ तू सीधा जो थाना जो, बुझली? नहि तऽ देखी हमर कॉल, देखी भाय, हमहूँ फँसि जेबै। तू हमरा सबसँ ज्यादा देर बात भेलै संदीपा मोबाइलसँ। सार हमे जरूर हमरा बुझै छै हम थाना जाय पड़तै, हमरो पता छै, की बुझलिही? हे बहन चोद, तू सुन ने बहन चोद। हाँ। थाना जो अभी जेबी थाना जो चल जो, सुनही ने पहले हमार बात। हाँ। देखिए मारल के हन गोली के ना। कथी? गोली मारल के हन मन जे। हाँ। तऽ पहिले अभी देख ली अभी की होय के। देखी ओकरा कॉल हिस्ट्री से ओकरा सिम है कन ओकरा पास, केना कॉल हिस्ट्री निकाले तऽ? जे बहन चोद मर्डर केस में सार साइबर क्राइम लागि जाइ बुढ़चोद भाई, तऽ सार दोसर कोइ फिल्म आ नहि देखै छै बुढ़चोद, एना होइ छै कि मर्डर केस में ओकर कॉल हिस्ट्री चेक हेतै, के के ओकरा से बात केलकै। आइ बहुते कोइ पेलेतै एहिमे, की बुझली? बहुते के फोन केलियन आइ। ई मोबाइल से? हाँ। हाँ। हाँ, तऽ सबसे बेसी हमरे से बात कयल छौ, पहिले हमरा थाना बोलायल जेतै, की बुझली? चल ठीके छै, कोनो बात नहि, जेबै थाना। देखल जेतै, बुझलियै? देखल की जेतै भाई, उठबी बात खतम छौ। निकलि जाइए की? मोबाइल तऽ कोहो फेंक देलक कतहु। नहि, मोबाइल मोबाइल देखनिये रह, बुझली? बहन चोद बहुते कोइ से 10-5 गो के छौ ने, बुझली? हाँ। 15 आदमी से बहुते बहुते देर बतिया बुढ़चोदी भाई के, तभी हतो। ठीक हो, रख। ठीक है रख, 10-15 आदमी से बतिया चिकन सब। रख। आ ई वाला बात ककरो ने कहे, के बुझली? ठीक हो। ठीक है, जल्दी जल्दी 10-15 आदमी से 25-30 मिनट पूरा सबसे, बुझली? कुछो कुछो बतिया बतिया कऽ दिल। ठीक हो।